अहे जाइ छी पंजाब खटैले। अच्छा आयो बस्ता कनिए मोट है। कपड़ा छै एहिमे कपड़ा। सएह। हाँ। कै सेट लेलियै हन? बेसी नहि लेलियै, 2 या 3 सेट लेलियै। 3 सेट? हाँ। 3 सेट मतलब 3 दिन ले जाइ छियै? है। तब कहिए भैया यौ, 3 दिन ले नहीं जाइ छी। तो 1 साल ले। 1 साल ले? हाँ। 1 साल सम 1 साल 1 दिन नहीं हुआ दे। कोनो जरूरी नहीं छै 1 साल ले जाय के। आई रौबो नवका साल में आबि जेबै। नहीं नहीं, एहन कोनो जरूरी नहीं है हमरा। एकटा मित्र फोन केलखिन हन। हाँ। पंजाब से। अच्छा के छै बड़हबा? शंभू जी। हाँ। ई की गांव घर में यहाँ रहै छी, आबू बाहर प्रदेश, कनी बाहरो प्रदेश के हवा खाओ, हरदम गांव घर में खाली प्रोग्रामे केने घुरै छी। अच्छा। तऽ बहुत दिन भऽ गेल हन गांव घर में, कनी आबै छी मन फरिया के बाहर प्रदेश से। हमने अपने तऽ डिरियाले छिछियाल घुरै छै आ संग में एकरो लए जेतै डिरियाल छिछियाल। देखबै अहाँ सब, सुनबै खाली। ओना घर पर रहै छी तऽ अहूँ हमरा कहै छी। की कहै छी? जे मर्दाबा घर घुसना भऽ गेलै। कखनो ई बात हम नहि कहै छी, हमरा बदनाम कए रहल छथिन। नहीं चाची, बिल्कुल झूठ बाजैया। कखनो ई बात नहि बजै छी। घर पर जे अकेला रहब दुनू गोटा, ओहो, बरबर हमरा बात कहे है। गई बाबू गई। आ अखन देखियौ कते आगे भए के बाजि रहल छी। देखियौ गई, सुनियौ। तऽ सुनू ने। कहियौ ने। जेबै ने पंजाब? पंजाब। है तऽ ओहिना थोड़बे हम अयबो, तोरा ले बढ़िया बढ़िया ड्रेस लेबो, बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर की कहै छै हो सूट समीज सब लेबो बढ़िया। हाँ, बुझलो? हाँ। आ ओहि दिन नहि कहलो रहे जे हमरा उ चाही। लहंगा चाही। लहंगा? हाँ। हमरा तऽ बुझलो नहि लहंगा केकरा कहै छै। सुनहो ने, 1-2 हजार वाला सबके देखै छियै गाँव पिन्ह के घूमैत रहै छै, अनबो तऽ कमसँ कम 50,000 वाला आनी। कथी? लहंगा। लहंगा? छोरा सबके छौ गाउन, गाउन नहि पिन्हबो लहंगा पिन्हबो। अच्छा लहंगे किनबो तऽ हम परदेश जेबो पाइ कमेबो तब ने। हाँ, ई बात तो ठीके कहलहो जे पाइ कमेबहो तहने ने देबहो, लेकिन तू कहै छो जे हमरा छोड़ि के जेबहो। नहीं नहीं, बाप रे बाप, तोरा छोड़ि के केना जेबो? लेकिन हमरा छोड़ि के जेबहो तऽ हम नहि जाय देबो। नहीं नहीं, हम तोरा के हम तब नहीं जेबो परदेश, हम तब ए, ए, हम जेबो नहीं करबो। नहीं जेबहो? मानै छै कनि ताली बजा दियौ। कनिए दिन रहबा चलि एबो। हबे देखो मोन छन पतन होइ छै। आ तोरा गलत बात नहीं सोचियो हमरा बारे में। गलत तऽ हम पूरा पूरा सोचि रहल छियै एतऽ से ओतऽ तक। लेकिन तू ठीक से रही। हाँ। हमरा तोरे ले चिंता लागल है। हमरा ले चिंता नहीं करो। जमाना खराब छै, देखै छो आइ काल्हि के जमाना बड खराब। तऽ की भए गेलै? केकरो अगना तगना नहीं जइह। तऽ की भए जेतै? कान भरि देतौ। कान भरै छै। केकरो बात नहीं सुनियो। अच्छा। बुझलो? ठीक छै, कहू। आहे की? फोन पर बात करबो ने? नहीं करबो चा। फोन पर नहीं करबो बात? मोबाइल दए के जेबहो तब ने बात करबो। आ मोबाइल देने जाइ छियौ हम अपन वाला। कहाँ छौ? अरे बुआ मोबाइल दे दिहन, भौजी के मोबाइल दे दिहन। हरदम बिजी रहै छी तो अपने भौजी के दिहन मोबाइल। आ हमे जाइ छियै नवका मोबाइल एगो किनबा। हाँ। आ वीडियो वीडियो कॉल करबै। कथी पर, व्हाट्सएप पर? हाँ। नहीं इंस्टा पर करियो, फिल्टर लगा के सुंदर लागबो। अच्छा ठीक छै, ओहिमे मुँह चिकन लागै छै ने। अच्छा ठीक छै। अच्छा कहू की कहै छै? अहे जाइ छी पंजाब खटैले, आ तू ठीक से रहिह, तोरा कतबू कोई बोलै तो केकरो अगना नहीं जइह, तोरा कतबू कोई बोलै तो केकरो अगना नहीं जइह। जाइ छी पंजाब खटैले, जाइ छी पंजाब खटैले, तोय ठीक से रहिह, तोरा कतबू कोई बोलै तो केकरो अगना नहीं जइह, तोरा कतबू कोई बोलै तो केकरो अगना नहीं जइह। आगि लगो दिल्ली पंजाब में, आगि लगो दिल्ली पंजाब में, कोई कतौ नहीं जइहो। कहै छहो दिल्ली पंजाब जेबऽ छोड़ि कऽ, ओहि बजर खसौना सबमे आगि किया ने लागि जाय जे हमरा छोड़ि कऽ तू दिल्ली पंजाब जेबो। हो राजा। हाँ, कहो ना। आगि लगो दिल्ली पंजाब में, तोय कतौ नहीं जइहो, आ हम निमके रोटी खइबै, हमरा जोरे तू रहिहो। हम निमके रोटी खइबै, हमरा जोरे तू रहिहो। साथिया नहीं जाना कि जीना लगे, साथिया नहीं जाना कि जीना लगे, मौसम है सुहाना जी मौसम है सुहाना कि जीना जीना लगे। लगे, साथिया नहीं जाना कि जीना लगे। आहा। ना, बिल्कुल ना। सोचलिए पंजाब कमाई के, सोचलिए पंजाब कमाई के लैबे जब रुपैया है। हेलो, तू की पंजाब आ दिल्ली कमाई जेबो, सबटा कमाई धमाई हमरा गाँवे में भए जाइ छै की। रौबन जतऽ हमर एहन एहन माय बहिन सब रहै छै, सबटा कमाई से खोइचा एते भरि जाइ छै। अच्छा। आ तू दिल्ली पंजाब, जकर घर वाली एते कमाई छै से दिल्ली पंजाब नहीं जेतै? नहीं, तो अग्नि अग्नि जाके मांगनाई वाला काम नहीं करियो। मांगे नहीं छी हो, अपने लोग दे दै छलै। अपने दे जाइ छै। रौबन, तोरा में कोन गुण छै? से हम नहीं बुझै छियौ जे की छौ नहि तो छौ। सुनहो ने। कहो। मेहनत वाला रुपैया अच्छा। 100 जे कमेबहो तो भगवान इएह में 1 लाख करै छथिन। तोरा की बुझाइ छौ, हम भीख मांगे छी? सुनो, कहै छियै। कहो ने। अहे सोचलियै पंजाब कमाई के लैबै जब रुपैया है, कट्ठा डंडा जमीन लेबै, एगो धेनु गैया है। सोचलियै पंजाब कमाई के लैबै जब रुपैया है, कट्ठा डंडा जमीन लेबै, एगो धेनु गैया है। बालो बच्चा ठीक से रहते, बालो बच्चा ठीक से रहते, आ दूध तू खैहा। हमरा तोरे ले बड़का चिंता लागल है, तू बड़ दुबरा गेल हन। गई बाबू गई। हम जाइ छी पंजाब पाइ कमा के, पैसा है, पैसा भेजबा, एगो धेनु गाय ले ली हम। कते माया आबै छै हमरा पर। गई बाबू, माया नहीं है तो सब दिन अहाँके हम अहे अनारे के रस खाली पियाबै छी। ओहो। आ हमे जे चलि जायब तऽ अहाँके के अनार के जूस देत? तऽ एगो धेनु गाय अहाँ लेब आ अहूँ दूध खायब आ धियो पुतो के खियाब, नन्हा भुटका के। हाँ। की? ठीक छै। हैया गौशाला देखै छु, धेनु गाय के घटी नहीं छै। हैं? एकटा धेनु गाय इएह गौशाला से लिअ। एतै से खरीद लीह। आ हम ओतै से पैसा ऑनलाइन कऽ देबै। अच्छा, ठीक छै। ठीक छै। जे सोचलियै पंजाब कमाई के लैबै जब रुपैया है, कट्ठा डंडा जमीन लेबै, एगो धेनु गैया है। बालो बच्चा ठीक से रहते, बालो बच्चा ठीक से रहते, आ दूध तू खैहा। तोरा कतबू कोई बोलै त केकरो अगना नहीं जइहा, तोरा कतबू कोई बोलै त केकरो अगना नहीं जइहा। नाम न ले तो क्या कह बुलाए, कैसे कराए काम हो। अब ही तो हमारी है पाली रे उमरिया, अब ही तो हमारी है। सुनै छो? की? देखो, ई छियै भवानी टेंट हाउस। अच्छा। कहलकै शंभू जी, अहाँ बाहर प्रदेश नहि जाउ। हाँ। एतऽ प्रोग्राम करै छियै तऽ घट्टी छै। नहीं बुझलो हो, ई साउंड वाला तऽ अपने गाँव में, गाँव में जेबे करतो। प्रोग्राम तोरो ला बुक करे तो। अच्छा। हाँ। हाँ। ताहि दुआरे तोरा घूस दे रहल छौ जे आधा आधा दुनू गोटा कमीशन बांट। नहि नहि, घूस नहि, अपना आर के जे ई वार्तालाप कऽ रहल छियै, अच्छा। खुशी भऽ के देलखिन हेँ। आहा। हाँ। सुन पिया, परदेश में कल कोई नहीं होय छै अपना हो। जतने छौ उतने मेरा हो, देखो ने बेसी सपना हो। सपना। हाँ। सुन पिया, परदेश में कल कोई नहीं होय छै अपना हो। जतने छौ उतने मेरा हो, देखो ने बेसी सपना हो। हमारा हो। अहाँ कौन? आ डेली छिट्टा उभनै छै त छिट्टा। डेली छिट्टा उभनै छै त आ ई है तू करिहो, हम निम के रोटी खैबा, हमरा जरे तू रहिहो। हम निम के रोटी खैबा, हमरा जरे तू रहिहो। जाइ छियै पंजाब खटैले। नहीं जा। जाइ छियै पंजाब खटैले, तू ठीक से रहिह। तोरा कतबू कोई बोलै तऽ केकरो अगना नहि जइह। तोरा कतबू कोई बोलै तऽ केकरो अगना नहि जइह। वाह वाह वाह! सुनै छहो? की? हम तऽ बेसी दिन नहिए रहब। हाँ। जतबे दिन रहब, साल भरि। हाँ। साल भर यारो रहन सजनी, खाली धीरज बांध के। साल भर यारो रहन सजनी, खाली धीरज बांध के। 365 रतिया बीतल बीतल हमरा कान के। नहीं नहीं, कानियो नहीं। तू कहै छहो कि साल भरि हमरा धीरज बान्हि के रहै ले। हाँ हाँ साल भरि में कए गो दिन होइ छै से बुझै छहो? 365। 365। ओहिसँ एको दिन फालतू नहि ने होइ छै? नहीं। तहन ठीक छै। 365 गो दिन तोरा कम बुझाइ छ ने? लोक देखै छियै, 2-2 साल रहि जाइ छै। अरे, लोक तऽ छोड़ा ने, लोक तऽ किछो कए लै छै। आ तोरा एक एको साल नहि पार लागै। हमरा बुते नहि होइ तऽ एक साल रहनाइ। छै रौबन। तू जे जेबहो तऽ सुन, 365 रतिया बीतल बीतल हमरा कान के कि हमरा हाथ के रोटी वाला, हमरा हाथ के रोटी वाला तो स्वाद कहाँ पैबा? बाप रे बाप, आब हम गलियस, आब हम नहीं जेब हो बाबू बाहर प्रदेश। जाब हमरा होटल के खाना मिलत आ तोरा हाथ के जो रोटी है, पतरका रोटी। ओ जरलाहा जरलाहा रोटी जे मोटका मोटका खिए तो एतेक चपराक लागल बोला, तब पता चलता जे की होइ छै कनिया घर के। अच्छा, तऽ जे जेना बनबै छौ तू, ओना नहि मिलतै? एतऽ से हमरा बुझाइ छै गम्हरियो आवाज जाइत है तऽ कनिया सुनैत हेतौ कि हमरा हाथक और रोटी वाला। वाह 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 वाह! ओह, तू स्वाद कहाँ पैबा? हमर माय बहिन सब, एक बेर ताली नहि बजेबै? नहि नीक लगैया? आँय, नीक लगै छै ने? एक बेर ताली बजा दिअ तऽ फेरसँ। जय हो, जय हो। किया तऽ हमरो सबके बुझाइ छै कि नीक लगै छै, तैं ताली बजबै छथिन। नहि तऽ ओना तऽ लोग ओनाहिते चलि जाइ छै उठि कऽ। एते नीकसँ बैसल छै, नीक श्रोता सब, एक बेर हमरा और शंभू जी के लेल ताली बजा कऽ कि तोरा कतबो के हम तोरे संग रहबा, हम तोरे संग रहबा। तोरा तोरा कतबो कोई बोलै त केकरो अगना नहीं जइहा। हे तोरा कतबो कोई बोलै त केकरो अगना नहीं जइहा। हम नीम के रोटी खइबै हमरा जोरे तू रहिहा। तोरा कतबो कोई बोलै त केकरो अगना नहीं जइहा। ओ हम निमके रोटी खइबै हमरा जोरे तू रहिहा, हमरा जोरे तू रहिहा। अच्छा चल रहब।